नमस्कार। एकटा कहावत लऽ कऽ आयल छी, सुनै नीक लागत, लाइक शेयर कमेंट कऽ देबै। कहावत छै, घर बिगाड़े बूढ़ी आ पेट बिगाड़े मुरही। तऽ एकर अर्थ की होइ छै से सुनियौ। केना बूढ़ी घर बिगाड़ै छथिन से पुतहु सब जे दूगो तीन गो पुतहु रहै छनि साउसके, हम ई नहि कहै छियै साउस खराब होइ छथिन, लेकिन एगो सासुके अगर दूगो तीन गो पुतहु छनि तऽ ओ छोटकी पुतहुके की कहथिन? कनिआँ, ई सामान नहि लियौ, बड़की यहाँसँ नहि, बड़की कनिआँके यहाँसँ आयल छनि तऽ ई उएह खेथिन। ई नहि कि जे हँ, अहाँके ओ बड़की बहिन यहाँसँ छै तऽ अहाँ तऽ दुनू बहिने भेलियै, सभ आदमी मिल जुलि कऽ खाउ, से नहि कहि सकला। कहथिन, ई बड़कीके नैहरसँ एलै हन तऽ ई उएह ने खेतै। आ छोटकीके यहाँसँ अगर आयल छनि तऽ बड़कीके कहथिन, ई चीज अहाँ नहि छुइयौ, ई छोटकीके यहाँसँ आयल छै। तऽ की भेलै? घरके बिलगेनाइ, घर फोड़नाइ। तऽ एकरे कहल गेल छै, पेट बिगाड़े मुरही आ घर बिगाड़े बूढ़ी। धन्यवाद। नीक लागल।